और कॉन्सोनेंट? कॉन्सोनेंट 21टा। और सेमी वॉवेल? सेमी वॉवेल इतना नहीं आता। कोनो बात नहि छै। चैप्टर के राज्य नाम? सरकार, राज्य सरकार। राज्य सरकार, तकर की काज सब छै से अहाँके पढ़ाइ भेल हन, तऽ ओ की काज सब छै? राज्य सरकारके काज छै कि मतलब राज्यके देख राज्यके देखभाल करै लए, करै लए। आओर केन्द्र केन्द्र सरकारके काज छै मतलब पूरा देश, पूरा देशके काज। बहुत नीक, अहाँके सुन्दर प्रयास छल हन। सूरज कोन दिशामे उगै छै? सूरज। सूरज के प्रकाश धरती पर आबैमे कतेक समय लागै छै लगभग? लगभग 4.6%। कनि जोरसँ। 4.6%। परसेंटेज नहि हम पुछलहुँ, समय पुछलहुँ हैं। समय मतलब 4.6। ए प्लस बी का होल होल क्यू? होल क्यू। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसब उपस्थित भऽ गेल छी मध्य विद्यालय हाबी भौआर। एहिठुमासँ हमरा सबके दू तीन टा शिकायत छल हन बच्चा, किछु बच्चाके तरफसँ आओर किछु हम प्रत्यक्ष एहि जगहपर मे आबिकऽ देखने रही। शुक्र दिन जखन हम एहि जगहपर मे आयल छली तऽ मध्याह्न भोजनमे जे छै से हमरा त्रुटि देखल गेल छल हन। हालाँकि सर सङ्गे जखन बात केलहुँ हन तहन पता चलल हन जे ई कोनो आओर संस्थाके दऽ देल गेल छै जे प्रत्येक विद्यालयके जे भोजन छै ताहिपर मे हम अहाँ सबके वीडियोमे अटैच कऽ दऽ रहल छी। ओहि दिनका जे भोजन छलैए, छोला चावल आओर सलादके मेनू छै, जे अहाँके स्क्रीनपर मे मेनू सेहो देखाइत हैत, लेकिन छोला चावल छलैए भोजन बच्चाके देल। आओर छोला एहन छलैए जे छोलामे मटर कम पानि बेसी छलैए। जे परिस्थिति छै से अहाँके स्क्रीनपर देखाइत हैत। तकरा बाद किछु शिकायत आयल छल हँ जे बच्चा सबके तरफसँ जे इसकुलमे जे छै से पढ़ाइ बढ़िआँसँ नहि भऽ पाबै छै, सब शिक्षक समयसँ घण्टी नहि लऽ पाबै छथिन। हमसब एखन उपस्थित भऽ गेल छी। हम सहयोगीके कहबनि आगू आबथि आओर किछु क्लास सबमे चलै छी आओर सर सब सङ्गे हमसब बातचीत करब, किछु बच्चो सङ्गे हमसब बातचीत करब। क्लास रेगुलर चलता है? अभी तक कौन कौन सा क्लास चला है? कौन कौन विषय हुआ बताओ। संस्कृत, गणित और हिंदी। ये कौन सा क्लास है? अभी सामाजिक विज्ञान। क्लास कौन सा? एट। एट। तुम लोग को आज क्या सब पढ़ाई हुआ है? आज संस्कृत में संस्कृत अनुवाद करें फर्स्ट पीरियड। मैथमेटिक्स में कहाँ तक क्या पढ़ाई चल रहा है अभी? मैथमेटिक्स में 4.2। 4.2। उससे पहले हो गया? चलो, ए प्लस बी का होल होल क्यू? होल क्यू। किसी को आता है ए प्लस बी का होल क्यू? एक minute. A cube plus B cube plus three A B plus three A B into A plus B. Sir, अहाँ कोन सब्जेक्ट पढ़बै छियै? हम सामाजिक विज्ञान पढ़बै छियै जी। एखन की सब बच्चाके पढ़ाइ? एखन पढ़ाबै छी हम समयके साथ साथ परिवर्तन। जे पढ़ेली हन ताहिमे से सर किछु बच्चा सबके पुछियौ ने, की सब जवाब दै छथिन, कनि हमहूँ सब देखियै। एखन जे छै सर, हमरा जे छै से जे घण्टी छलनि दोसर शिक्षकके ताहि जगहपर हम आयल छलियै। एहिमे जे छै ऑल इंडिया कांग्रेस कमिटीके गठन कखन भेल छलै आओर ओहि सङ्गे गाँधीजी हिनका देने छलखिन अंग्रेजके जे हम अहिंसाके मार्ग अपना कऽ जे छै से जे छै से एहिठाम अहाँ हमरा सङ्गे जे छै से समझौता कऽ लिअ। सर, हम कहलहुँ जे एखन जे अहाँ पढ़ेलियै ताहिमे से बच्चाके किछु पुछियौ ने, की सब जवाब दऽ पाबै छथिन आओर अहाँ कई प्रकारसँ पढ़ेलहुँ हन एखन, ताहिमे जे छै से समयके साथ साथ परिवर्तन। अहाँके जे हम समयके सङ्ग सङ्ग परिवर्तन पुछलहुँ ताहिमे की अहाँ हिनका जवाब देबनि या हमरे अहाँ जवाब? समयके परिवर्तन की छियै? अभी सर पढ़ा है। समय के साथ साथ परिवर्तन मिला है ना तुमको। हम जैसे हमने तुमको कहे अभी तक हम अंग्रेजी का वर्ण लिख रहे थे और आज हम हिंदी के वर्ण में आ रहे हैं। समय के साथ परिवर्तन, चूंकि हमने तुमसे पूछे जी ये क्या लिखा हुआ है 29/1920, लेकिन तुमको नहीं समझ में था जी ये क्या है नहीं है, इसके लिए हमको तुमको एक हिंदी का एक दूसरे लिखना पड़ा है। चलू, अहाँ सब आठमामे छी आओर सामाजिक परिवर्तन एखन अहाँ सबके पढ़ाइ भेल हन। हम एकटा चीज अहाँ सबसँ प्रश्न पूछै छी, अंतिम प्रश्न यऽ, समाज ककरा कहल जाइ छै? चूँकि अहाँके चैप्टरके नाम यऽ सामाजिक परिवर्तन, तऽ पहिने समाज बुझबै तकरा बाद ओकर परिवर्तन बुझबै। समाज ककरा कहल जाइ छै? क्या? पहले एक कोई मान लीजिए कोई पहले एक लड़का लड़की हुआ और एक लड़की हुआ और वो शादी किया। सर, अहाँ एहिठमा आबियौ। यही सब तुमको कहना है सर के सामने में, जो हमारा समाज क्या है, घर भी एक समाज है। बच्चा जे जवाब दऽ रहलखिन यऽ, कनि अहाँ एकरा क्रॉस वेरिफिकेशन करै छै, बजियौ। देखिए, मान लीजिए एक लड़की है, उसके वो दूसरे गांव से शादी किया और वो क्या कहते हैं वो उसका शादी हो, उसके बाद वो अपना बच्चा जन्म कर पैदा करता है। उसके बाद ये वो भी ये उसके बाद ये उसका जो बेटा बेटी हुआ वो भी अपना परिवार बना लेता है। इसी तरह ऐसे ही कर कर करके ये एक परिवार के सदस्य से मिल मिल कर ये समाज का निर्माण करता है। ठीक छलै सर? बहुत बढ़िआँ कहलक। चूँकि जखने हमर जे परिवारके गठन हेतै से जाबत हमरा एक घरसँ दोसर घरके नहि एथिन केओ आदमी, ताबत हमर परिवारके निर्माण नहि हैत। आ जखन परिवार हमर नया स्वरूप लैत जायत, बढ़ैत जायत, तऽ हमर एकटा समाजके निर्माण भऽ जायत, समाजसँ गाँवके निर्माण हैत, गाँवसँ जे छै से हमर प्रखण्डके निर्माण हैत, प्रखण्डसँ हमर जिलाके निर्माण, जिलासँ देशके निर्माण, ई हमर होइत चलि जायत। चलू, बहुत नीक, एकटा बच्चा हमरा सबके जवाब देलथि। अहाँ सब एकर मतलब ई छै जे पढ़ाइ मोनसँ नहि करै छियै। घरसँ तऽ निकलै छियै पढ़ाइ करैके लेल स्कूलमे, लेकिन मोनसँ पढ़ाइ नहि कऽ रहल छियै। डायरी मिला है? डायरी में देखियौ, क्या क्या पढ़ाया हुआ? हम अहाँ सबके कोनो डायरी में लिखियो क्या क्या किछु पढ़ाया हुआ है। शिकायत नहि कऽ रहल छी आ नहि किछु कहि रहल छी। हम एकेटा चीज कहै छी जे अगर 8 घंटा अहाँ पढ़ैके लेल आबै छी ने, तऽ सिर्फ 8 घंटा ईमानदारीसँ पढ़ियौ। क्या क्या डायरी में लिखियो कि ना क्या क्या? स्कूल के जे 8 घंटा छै, कमसँ कम ईमानदारीसँ पढ़ियौ आओर सरके सवाल पुछियौ। जे चीज नहि बुझै छियै से पुछियौ। बदलुए विषय पढ़ाया हुआ। एखने अहाँके चैप्टर छलै हँ सामाजिक परिवर्तन। समाज ककरा कहै छै ई बुझले नहि यऽ, तऽ अहाँ परिवर्तन की बुझबै? कखनो अहाँ सर सङ्गे पुछलियै यऽ? देखियौ, सवाल अहाँ जतेक सर सङ्गे करबै, ओतेक अहाँके बुझैके क्षमता बढ़त, ओतेक अहाँके ज्ञान बढ़त। लेकिन हमरा अहाँके की यऽ दिक्कत? सबसँ बड़का दिक्कत एकटा चीज आबै छै जे हमरा अहाँके डर होइए सरसँ पूछैमे जे सर मारता। कहियो सर मारलथि यऽ? कहियो मारलथि यऽ? तहन किया डर? सर छथिन, शेर तऽ नहि छथिन जे खा जेतथि। तहन किया नहि पूछैमे, पूछैमे किया दिक्कत होइए अहाँ सबके? एहि चीजके सुधार करू। हम फेर आयब, लेकिन अगिला दिन जे हम आयब तऽ जे अहाँके पढ़ाइ होइत रहत तहीमे से हम किछु पूछब, लेकिन आशा ई राखब जे ओहि दिन हमरा पूरा 100% जवाब सब गोटा देबै। एहि विश्वासके सङ्गे हम जाय। एखन जोरसँ जाय। अगिला दिन सब गोटा जवाब देबै। जे अहाँके नहि बुझाय, सर सङ्गे पुछियौ अहाँ, चाहे जे सर छथि हुनकासँ अहाँ पुछियौ। एखन की पढ़ाइ भऽ रहल यऽ अहाँ सबके? इंग्लिश। इंग्लिश? हाँ। इंग्लिशमे कतेक अल्फाबेट छै? 26टा। स्वर और व्यंजन कएटा छै? कॉन्सोनेंट और वॉवेल। कॉन्सोनेंट, स्वर और व्यंजन, स्वर। अंग्रेजी में कॉन्सोनेंट और वॉवेल। वॉवेल, हाँ, पाँच गो वॉवेल, पाँच गो। और कॉन्सोनेंट? कॉन्सोनेंट 21टा। और सेमी वॉवेल? सेमी वॉवेल इतना नहीं आता। कोनो बात नहि छै, बढ़िआँ ट्राइ छलन। ई सब चीजके कनि ध्यान रखबै, चूँकि अंग्रेजी जे चीज पढ़ि रहल छै ताहिके बेस छियै वएह, उएहसँ अहाँके आगू आइ आराम से जवाब दो। कोनो डर एहिमे के? कोनो हम शेर छी जे हम अहाँके खा जायब? डर की छै? नहि कोनो बात। हमारे समाज जानती हो ना, तो फिर? एखन तक कोन कोन सब्जेक्ट अहाँके पढ़ाइ भेल हन? हिंदी, हिंदी, इंग्लिश, सामाजिक विज्ञान, हिंदी, इंग्लिश, सामाजिक विज्ञान आओर संस्कृत। अब अखन संस्कृत भेल हँ आब। अच्छा, संस्कृतमे की सब पढ़ाइ भेलै हँ? संस्कृतमे शब्दार्थ याद करै लए देने छलखिन, ओ सुनलखिन हँ, सुनि लेलखिन। सुनि लेलखिन सबटा चीज? हँ। सामाजिक विज्ञानमे की पढ़ाइ भऽ रहल छै? सामाजिक विज्ञानमे देलखिन हँ दूसरा चैप्टर पढ़ाबै लए देलखिन हँ। चैप्टर के नाम? पढ़ेलखिन। चैप्टर के राज्य नाम? सरकार, राज्य सरकार। राज्य सरकार। एकटा राज्य सरकारके दायित्व की सब छै? दायित्व मतलब? मतलब राज्य सरकार, सरकारके बारेमे अहाँके पढ़ायल जा रहल यऽ। राज्य जेना ई इसकुल छै, ठीक छै, जेना ई इसकुल छै, एहिमे विभिन्न वर्गके मिलाके एकटा इसकुल बनलैए, तहिना एकटा राज्यके अन्दर विभिन्न जिलाके मिलाके एकटा राज्यके निर्माण होइ छै। तकर की काज सब छै से अहाँके पढ़ाइ भेल हँ, तऽ ओ की काज सब छै? राज्य सरकारके काज छै कि मतलब राज्यके देख राज्यके देखभाल करै लए, करै लए, आओर केन्द्र केन्द्र सरकारके काज छै मतलब पूरा देश, पूरा देशके काज। बहुत नीक, अहाँके सुन्दर प्रयास छल हन। किछु बच्चा सब सङ्गे बातचीत करै छी। आओर की नाम यऽ बौआ अहाँके? कृष्ण कुमार झा। कृष्ण कुमार झा। एखन कोन चैप्टर पढ़ाइ भऽ रहल यऽ अंग्रेजीमे? चैप्टरके नाम? Chapter Japanese the land of risen sun. की एकर मतलब की भेलै? उगता हुआ उगता हुआ भूमि का सूरज, उगता हुआ सूरज। उगता हुआ सूरज, उगता हुआ सूरज, एकर की की सब एहिमे एखन पढ़ाइ भेल हन अहाँके? अभी पढ़ाइ भऽ रहल छै। भऽ रहल छै। सूरज कोन दिशामे उगै छै? सूरज पूर पूरा पूरा। इहो सब सवालके जवाब दैमे अहाँके एतेक देर लागि रहल यऽ। चलू, जहन अहाँके एहि सवालमे एतेक देरी लागि गेल तऽ एहिसँ आगू हम अहाँके की पूछब। बैस जाउ। की नाम यऽ बुच्ची अहाँके? सिमरन कुमारी। सूरजके प्रकाश धरती पर आबैमे कतेक समय लागै छै लगभग? लगभग 4.6%। कनि जोरसँ। 4.6%। परसेंटेज नहि हम पुछलहुँ, समय पुछलहुँ हेँ। समय मतलब 4.6 मतलब लागै छै समय आबैमे। प्रयास देखियौ सभगोटा, एकटा चीज हम अहाँ सबके देख रहल छी जे अहाँ सबके डर बेसी होइए। चाहे ओ हम एखन आयल छियै तऽ हमरासँ डर भऽ रहल यऽ, क्लासमे सर रहै छथि, सरसँ डर भऽ रहल यऽ। जे चीज नहि बुझै छियै, हम हरेक इसकुलमे जाइ छियै तऽ ई सब ई चीज कहै छियै सब बच्चाके जे जे चीज अहाँ सब नहि बुझै छियै या दिमागमे अगर अचानक कोनो सवाल आबि गेल, जेना एखन अहाँके उगता हुआ सूरज चैप्टर छै, आब सूरज परमे देखियौ कतेक सवाल आबै छै। कोइ कै दिशामे उगै छै, सवाल नंबर 1। सूर्यके किरण धरती पर आबैमे कतेक समय लागै छै, 2, ठीक छै। तकरा बाद पृथ्वी घुमि रहल छै, पृथ्वी जे छै से कतेक डिग्री पर मे घुमतै तऽ कखन साँझ हेतै, ई सबटा चीज आबि जाइ छै एहिसँ रिलेटेड। जे जे जाहिमे जे सब्जेक्टके टीचरके सवाल छनि अहाँ हुनका सङ्गे पुछियौन या कोनो सर सङ्गे अहाँ पुछियौ, सर अहाँके जवाब देता। जखने अहाँ पुछबै तखने अहाँके ज्ञान, बैस जाउ, जखने अहाँ पुछबै तखने अहाँके ज्ञानमे वृद्धि हैत। आइ हम एखन पुछलियै हन तऽ एकटा बच्चा जवाब सही देलकैए, सूरज पूरब दिशामे उगै छै, लेकिन ओहो जवाब दैमे एतेक काल लगलै, जखन कि ई जवाब 1 सेकेण्डके छै। सब गोटाके बुझल छै जे सूरज पूरबमे उगै छै, लेकिन ई जवाब दैमे समय लगलै हन। किया? तऽ डर, ओ बच्चाके डर भेलै। तऽ एहि चीजसँ सब गोटा एहिपर मे परहेज करू आओर जहाँ तक भऽ सकए जे चीज नहि बुझियै सर सङ्गे अहाँ पुछियौ। हम आइ एलहुँ यऽ, आइ अहाँ सबके अपेक्षा निराश भऽ कऽ जा रहल छी, लेकिन अगिला दिन हम बहुत जल्दी आयब आओर ओहि दिन उम्मीद अहाँ सब गोटासँ राखै छी जे जे पूछी 3 से 4 सेकेण्डके भीतर हमरा जवाब भेटतै, ठीक छै। सवाल अहाँके ओहि दिन जे पढ़ाइ होइत रहत ताहिसँ रिलेटेड रहत या ओहिसँ एक दिन पहिने जे पढ़ाइ भेल हन ताहिसँ रिलेटेड रहत, ठीक छै। लेकिन जवाब हम चाहब जे तुरन्त हमरा हमर सवाल खतम भेलै अहाँके जवाब आबि जाइके चाही, ताकि जे केओ बच्चा, जे केओ गार्जियन ई वीडियोके देखथिन या जे केओ गोटा देखथिन हुनका ई उम्मीद होइके चाही जे एहि इसकुलमे पढ़ाइ होइ छै। पढ़ाइमे पढ़बैमे तऽ सर सब कमी नहि करै छथि, सब क्लास चलैए अहाँके टाइमसँ टाइम? हँ। कोनो सर क्लासमे मोबाइल तोबाइल तऽ नहि चलबै छथि? नहि। लेकिन तहन अहाँ सब किया नहि पढ़ै छी? अहाँ सबके डायरी इसकुलसँ भेटल यऽ? डायरी तैयार यऽ? मम्मी पापाके डायरी देखबै छियै? हँ। साइन करै छथि? कै आदमी डायरी अपना मम्मी पापाके देखबै छियै ईमानदारीसँ? अहाँके मम्मी पापाके साइन सब डायरी परमे यऽ? नहि यऽ? तहन अहाँ केना देखबै छियै आ केना हम मानि लिअ जे अहाँ देखबै छियै? केना मानि लिअ हम देखबै छी? अहाँ डायरी देखेबै, डायरी पर मे मम्मी पापाके साइन रहतै। हँ, आइ ई चीज देखेलियै, आइ ई चीज पढ़ाइ भेलै, मम्मी पापा साइन करथिन तखने हम मानबै, तखने सरो मानथिन जे अहाँ डायरी घरपर देखबै छियै। हम एलहुँ हन तऽ सर हमरा एकटा उपराग देलथि यऽ जे अहाँसभ जे भी बच्चासभ छै से डायरी जे भेटल छै ओ सरके अपना घरपर मे गार्जियनके नहि देखबै छथिन। ओ अपना पड़ोसीसँ, केओ दोस्तसँ, तऽ केओ अपना छोट भाय बहिनसँ, केओ पैघ भाय बहिनसँ साइन करा कऽ आबि जाइ छथिन। मम्मी पापाके बहुत आदमी नहि देखबै छथिन। तैँ हम ई चीज अहाँ सबके कहलहुँ, अगिला दिन जे आबी तऽ अहाँ सबके पूरा डायरी ओके रहैके चाही, या भऽ सकै छै हम कखनो इसकुलके बाहर अहाँ सबके चेक कऽ लेब, कखनो बाहर चेक कऽ लेब। तऽ ओहिसँ देखियौ, ओहिसँ ई होइ छै जे अहाँके जे इसकुलमे पढ़ै छियै, अहीँ सबसँ इसकुलके नाम रोशन हेतै, अहीँ सबसँ इसकुलके नाम रोशन हेतै। ईमानदारीसँ पढ़ू, ठीक छै? चलो, कंटिन्यू करू क्लास के समय भऽ चुकल छै। आब घंटी लगतै आओर सब बच्चा सब निकलि कऽ भोजनके लेल एथिन। लेकिन ओहि भोजनवला जगह पर मे हमसब आयल छी, जतऽ एखन भोजन बनि कऽ तैयार भेल छै। आइ सोयाबीन आलूके सब्जीके आइ छै ने? जी, ऐसे। आओर चावल। चावल, आलू, सोयाबीन और चावल। देख रहल छियै, ई एखन जे छै से बनल छै। एकता फाउंडेशन के द्वारा एतऽ भोजन सप्लाई होइ छै पूरा बेनीपुर प्रखंडमे। आ उएह फाउंडेशन विद्यालयमे भोजन, मध्याह्न भोजन हेडमास्टरके द्वारा नहि बनायल जाइ छै। एतऽ एकता फाउंडेशनके द्वारा भोजन बनायल जाइ आबै छै। एतऽ बनल बनायल, पकल पकायल भोजन एतऽ अबै छै, जे आ बना कऽ रखै छै आओर बच्चाके सर्व हमसभ करै छी। शुक्र दिन हम एहि जगह पर मे आयल छलहुँ हन। अहाँके पता चलल हैत, अहाँ नहि रहियै स्कूल पर मे। हमसब जखन आयल रही तऽ ओहि दिन हमरा सबके देखल गेल रहए जे मध्याह्न भोजनके सूचीमे, जे लिस्टमे भोजनके सूची छै जे छोला, चावल आओर सलाद, लेकिन ओहि दिन ओ चीज नहि बनल रहै। हालाँकि हम अहाँ सङ्गे जे प्रश्न करितहुँ, अहाँ विद्यालयमे नहि छलियै यऽ। विद्यालयमे, चूँकि विद्यालयसँ जे हम कतहु जाइ छियै तऽ प्रभारमे दऽ के जाइ छियै आ विद्यालयके किछु कार्य भी रहै छै, ऑफिसके बहुत सारा काज, तऽ हम विद्यालय आबिके ऑफिसके कार्यसँ गेल छलियै। एतऽ प्रभारमे छलै तऽ अहाँके शिक्षक हमर। तऽ ओहि दिन छोला चावल जे छै आ सलादके छै, सलाद एतऽ नहि उपलब्ध होइ छै, छोला चावल दै छथिन। छोला आओर चावल दूटा चीज छै आ शुकरके फल भी भेटै छै। ओ फल भी भेटल हेतै बच्चाके। लेकिन एहि पर मे अहाँ सब कोन कदम लेलियै? मानि लिअ अगर ओ संस्था, कोनो एकटा संस्थाके मध्याह्न भोजनके पूरा जिम्मेवारी देल गेल छै आओर ओ अगर सुचारू रूपसँ नहि चलाबै छथिन, तऽ एहिके लेल अहाँ सब की पहल केलियै हँ? एकरा लेल तऽ हम, चूँकि हमरा विद्यालयसँ ओकरा जे छै से अहाँके टोल फ्री नंबर पर शिकायत भी दर्ज भेल छलै। एतऽ जाँच पदाधिकारीके गठन सेहो भेल छलै। जाँच पदाधिकारी आबि कऽ जाँच भी केने छलखिन। तऽ एतऽ ई सब होइ छै। हमरा सबके खुद जे छै बाय नेमे ओतऽ अहाँ कम्प्लेन टोल फ्री नंबर पर भेल छलै। तऽ एहि सबमे चीजमे जे छै हमसब जहाँ तक हमरा सबके हाथमे छै ओते करबै। आ चूँकि मध्याह्न भोजन आब हाथमे छै नहि शिक्षकके, सिर्फ ओकरा देख रेख करैके छै। गुणवत्तावला बात छै, ओ जाइ छै, ओकर कमेंट आयल, जे भी फीडबैक लै लए आयल तऽ ओहिमे लिख देलहुँ। फीडबैक कालमे लिख देलहुँ, अहाँके गुणवत्तामे ई सब अभाव यऽ, ई अभाव यऽ। बाय फोन भी कहलहुँ आ नहि तहन जे छै से शिकायत भेल तऽ शिकायत। चलू, आइ हमसब एकटा शिकायत ऑनलाइन सबूतके संगे हमसब शिकायत सेहो कऽ दै छी ओही टोल फ्री नंबर पर मे आओर देखै छियै कतेक कार्रवाइ होइ छै आओर के गोटा एहिठमा जाँचमे आबै छथि, सेहो हमसब देखै छियै। आइ सरे सङ्गे बैस कऽ हमहूँ चलै छी, शिकायत करबै। लेकिन मध्याह्न भोजन परमे जे छै से बहुत नम्हर खुलासा भेलनि आओर हमरा एकटा चीज पता चलल हन जे इसकुलसँ जे छै से बाय टीचर जे छै से बाय नेम शिकायत केने छथिन, जकर जाँच भेल छै। ई एहि प्रकारके चीज बहुत कम हमरा इसकुलमे देखल गेल हन जे इसकुलके शिक्षक शिकायत केलखिन यऽ। हँ, बाय नेम शिकायत। बात अहाँ सब गौर केने हेबै, नहि तऽ फेरसँ पुनः गौर कऽ लियौ जे इसकुलके शिक्षक के द्वारा जे वर्तमानमे ओहि इसकुलमे पढ़बै छथिन, ओहि शिक्षकके द्वारा बाय नेम शिकायत कयल गेलैए। आब सोचि सकै छियै, एहिठमा जाँच तक भेलै। बी डी ओ साहब सब सेहो आयल छलखिन या अपनेसँ भोजन चिकलखिन। हालाँकि सब गोटाके बुझल यऽ, बिहार छियै, एहिठमा जाहि दिन जाँच होइ छै ताहि दिन बड्ड सुन्दर व्यवस्था रहै छै। जाहि दिना जाँच होइ छै ताहि दिन बड्ड सुन्दर व्यवस्था रहै छै आ औचक निरीक्षणमे अगर केओ गोटा आबि जेथिन ने तऽ सब दूधक दूध आ पानिक पानि एक सङ्गे भऽ जेतै। लेकिन औचक निरीक्षणमे नहि आबै छथिन ओसभ, किया तऽ हुनको सबके ने जवाब देबऽ पड़तनि। ओसभ पहिनेसँ फोन कऽ कऽ सूचना दऽ दै छथिन जे हम आइ फल्लाँ विद्यालय पर, चिल्लाँ विद्यालय पर जाइ छी। एहि प्रकारके हमरा सबके कए टा चीज देखल गेल यऽ, जकर प्रमाण हमरा सबके पास सेहो यऽ। तेँ हम एहि प्रकारके, हालाँकि अहाँके इसकुलसँ एहि प्रकारके नहि भेल होय, लेकिन अगर अहाँ कहिए तऽ 100 100टा इसकुलमे सँ हमरा सबके छै से 65टा इसकुलमे एहि प्रकारके देखल जाइए जे मानि लिअ चाहे ओ नाम हम नहि लेबनि किनको, खैर कोनो ने कोनो माध्यमसँ इसकुल पर मे सूचना आबै छै जे आइ फलाँ जगहसँ जाँचके टीम आबि रहल यऽ, आइ फलाँ आदमी बी डी ओ साहब, आइ जी ओ साहब आबि रहल छथि, एहि प्रकारसँ भऽ जाइ छै। तकर बाद आइ तक अपना विद्यालय पर जे केओ पदाधिकारी एला यऽ ओ बिना सूचनेके एला यऽ आ बिना सूचनाके ओ जाँच केलथि हँ। एहिमे हमरा सबके तरफसँ कोनो अथी नहि छै आ कोइ सूचना हमरा सबके उपलब्ध नहि होइए। बिना सूचनाके अबै छै, चूँकि फ्रंटपर विद्यालय छै, हमेशा टाइमसँ खुलै छै, टाइमसँ बन्द होइ छै। अहाँ खुद छी, अहाँ खुद देखैत हेबै, ऑब्जर्व करैत हेबै। एतऽ ई व्यवस्थाके साथ जे छै एतऽ कोइ सूचना सूचना नहि होइ छै, विधिवत जे छै। चूँकि ई वला मध्याह्न भोजन भेल छलै बाय नेम, एकटा शिकायत टोल फ्री नम्बरपर भेलै शिक्षकके द्वारा, ओतऽ जाँच भेलै, बी डी ओ साहब जाँच केलखिन, जे खाना छै सामनेमे छै, ओहिके लेल अहाँ जे छी। चलू सर, बहुत बहुत धन्यवाद। हम सहयोगीके कहबनि आगू आबथि। मध्याह्न भोजन बटा रहल छै, किछु एहिठमा जे छै से हमसब बच्चा सब सङ्गे बातचीत करब। क्लासमे पढ़ै छियै अहाँ? 8 क्लासमे। 8 क्लासमे पढ़ै छियै। सब दिन एहिठमा भोजन अहाँ करै छियै? जी सर। केहन रहै छै भोजनके स्वाद? एकदम मस्त सर। बढ़िआँ रहै छै? जी सर। नीक लागैया खाना खाइमे? जी सर। अहाँ खाना खाइ छियै स्कूलेमे? हँ। केहन स्वाद रहै छै खानाके? नीक रहै छै। नीक रहै छै। जे अहाँके बोर्ड पर मे सूचीमे बनल यऽ जे फल्लाँ दिन, जेना आइ छै मंगल छै तऽ आइ छै सोयाबीन आलूके सब्जी आओर चावल, तऽ एहि प्रकारसँ जे सूचीमे छै से खाना सब दिन अहाँ सबके भेटैया? जेना शुक्र दिन हम आयल रही तऽ एहिठमा सलाद अहाँ सबके नहि भेटल रहए, एहि चीजके शिकायत अहाँ सब केलियै हँ सरके? नहि केलियै। किया नहि करै छियै? एनाहिते। डर होइया सर मारता? करबै ने आब, करबै ने आगूसँ। हम अहिना आबैत रहब, अहाँ सब संगे बातचीत करब। अगर सर अहाँके एहि सब शिकायत पर मे डटता तऽ हमरा जरूर कहब, ठीक छै? देख रहल छी हमसब बच्चा सब संगे सेहो बातचीत केलहुँ यऽ। पहिने बतेने रही जे दूटा शिकायत हमरा सबके इसकुलसँ आयल छल हँ। जखन एहि जगह पर एलहुँ हँ तऽ एकटा चीजमे हमरा सबके कनि कमी बुझायल हँ, जे कमी एहिठमा मध्याह्न भोजनके लऽ कऽ भऽ रहल छै। सर सेहो कहलथि यऽ जे एहिसँ पहिने जे छै से बाय नेम एहिपर मे शिकायत भेल रहै, जाँच भेल रहै। आओर एखन हमसब बच्चा सब सङ्गे बातचीत केलहुँ यऽ, हालाँकि बच्चा छै, किछु डरो होइ छै, लेकिन शुक्र दिन हम आयल रही एहि इसकुलपर, ओहि दिन देखने रही सभटा चीज। तऽ एकटा मध्याह्न भोजनके लऽ कऽ हमरा सबके शिकायत आयल रहए। दोसर शिकायत हमरा सबके आयल छलै हँ जे इसकुलमे वर्गमे गेलाके बाद टीचर सब मोबाइल चलबैत रहै छथिन। हालाँकि आइ जहन एलहुँ हँ तऽ हमरा प्रत्यक्ष सामनेमे एहि प्रकारके कोनो सीन नहि देखल गेल हन। बच्चा सब सङ्गे हमसब किछु बातचीत सेहो केलहुँ हँ, आइ बच्चा सब सङ्गे पुछबो केलियै केलियै एहि चीजके लऽ कऽ जे अहाँके क्लासमे जे छै से सर सब सहीसँ पढ़बै छथि कि नहि पढ़बै छथि। एखनो हमरा पाछू बहुत रास बच्चा सब यऽ, बच्चा सबके सामने कहि रहल छी जे एहि प्रकारके बात छलैए। लेकिन हमसब जखन गेलहुँ यऽ, बच्चा सब सङ्गे पुछलियै तऽ सबगोटा कहला हन जे ऑन कैमरा कहला यऽ जे मानि लिअ क्लास सुचारू रूपसँ चलै छै, समयसँ चलै छै आ सबगोटा ईमानदारीसँ पढ़बै छथिन। लेकिन जे बच्चा हमरा एहि प्रकारके शिकायत केने रहए, हालाँकि शिकायत कर्ताके नाम उजागर नहि कयल जाइ छै, हम क्षमा चाहब, लेकिन हम ओहि बच्चासँ पुनः एहिपर मे बातचीत करबै जे आखिर कोन सर छथिन आओर कहिया एहि प्रकारके होइ छै। हम एहि चीजके जे छै से ऑन कैमरा एकटा स्टिंग ऑपरेशनके तहत हम चाहब। कएटा विद्यालयमे स्टिंग ऑपरेशन हम केबो केलहुँ यऽ आ बहुत रास सच हमरा सबके सामने आयल हन। आइ ऑन कैमरा आयल रही तऽ आइ नहि पता चलल हन। अगर एहि प्रकारके बात हेतै तऽ एक ने एक दिन हमर सबके स्टिंग ऑपरेशनमे जरूर सामने आबि जायत। बाँकी एहि प्रकारके अगर कोनो आनो विद्यालयके बच्चा देख रहल छी, गार्जियन देख रहल छी अथवा शिक्षक देख रहल छी आओर अहाँके विद्यालयमे एहि प्रकारके किछु घटना भऽ रहल छै, किछु एहन प्रकारके बात भऽ रहल छै, तऽ अहाँके स्क्रीन पर मे एकटा टोल फ्री नंबर हैत हमर सबके, जाहि नंबर पर मे अहाँ शिकायत दर्ज कर सकै छी। अहाँके नाम गोपनीय राखल जायत, अहाँके नाम या अहाँके पहचानके उजागर नहि कयल जायत आओर एहि चीजके हमसब लगातार पकड़बाक प्रयास करबै, चाहे ओ नॉर्मली ग्राउंड रिपोर्टिंगके माध्यमसँ होइ अथवा स्टिंग ऑपरेशनके माध्यमसँ होइ, लेकिन हमसब प्रयास करबै एहि चीजके पकड़ैके। चूँकि बिना सबूत किनको जे छै से हम किनको परमे आङ्गुर नहि उठा सकै छियनि, ताहि दुआरे आइ जे छै से ई चीजके देखलहुँ। हम बच्चा सबके कहलियै यऽ जे बहुत जल्द आबै छी। जे बच्चा सब चूँकि बच्चा सबके जवाब दैमे कनि कठिनाइ जरूर भेलै हन, हालाँकि सातमा आठमाके बच्चा छै, कैमराके सामने आबैमे सेहो डर लागै छै, तऽ एहि चीजके ओतेक ध्यानमे नहि राखैत आइ हम हुनका सबके बुझा देलियनि यऽ जे अगिला दिन हम आयब तऽ उम्मीद अहाँ सबसँ राखब जे 3 से 4 सेकेंडके भीतर हमर सवालके अहाँ सब जवाब देबै। सवाल वएह रहतै जे अहाँके पढ़ाइ होइत रहत। तऽ अहाँसभ यदि ईमानदारीसँ पढ़बै तऽ नीक जकाँ जे छै से अहाँसभ जवाब दऽ सकबै। हालाँकि शिक्षक सङ्गे जहन हमसभ बातचीत केलहुँ यए तऽ एकटा चीज सामने आयल हँ जे शिक्षक कहलथि जे एकटा डायरी सभ बच्चाके देल गेल छै आओर ओहि डायरी परमे की केना पढ़ाइ होइ छै से सभटा चीज ओहि डायरीमे मेंशन रहै छै, लेकिन गार्जियन एहि परमे नहि ध्यान दै छथिन। हम ओहि गार्जियनो सभसँ आग्रह करै छी जे यदि अहाँ एहि भरोसे रहबै जे 8 घण्टा हम बच्चाके इसकुल पठा देलियै यए आओर इसकुलमे हमरा नीक जकाँ पढ़ाइ भऽ गेल हैत, अगर 10 मिनट अहाँके बच्चा लगमे बैस कऽ ओकर डायरी देखैके, अहाँके बच्चा सङ्गे की पढ़ाइ भेलै एहि चीजके सवाल करैके अहाँके हिम्मत नहि यऽ या समय नहि यऽ, तऽ अहाँ सबसँ बड़का बुड़बक छी। अहाँ तकर बाद शिक्षक परमे या ओहि बच्चा पर एलिगेशन नहि लगा सकै छियै जे अहाँके ओहि इसकुलके शिक्षक मानि लिअ गलत कऽ रहल छथि या नहि पढ़ा रहल छथि, या फेर ओहि बच्चा तकके नहि अहाँ आङ्गुर देखा सकै छियै जे बौआ तू नीकसँ नहि पढ़ै छह। चूँकि अहाँके खुद कॉन्शस रहऽ पड़त, अहाँके खुद ईमानदारीसँ तैयार रहऽ पड़त अपना बच्चाके प्रति, तकर बादे अहाँके बच्चाके भविष्य बनि सकत। ई बात अहाँ ध्यानसँ ध्यानपूर्वक रखियौ। हालाँकि याद हैत जे एहिसँ पहिने किछु दिन पहिने जे छै से दहौड़ाके एकटा इसकुल छै ताहिमे हम ग्राउंड रिपोर्टिंग केने रही। समयसँ पहिने छुट्टी भऽ गेल रहै, ताहिके लऽ कऽ पूरा गार्जियन सब ओहिठमा जमा सेहो भऽ गेल छलथि आओर गार्जियन सबके जखन एहि प्रकारके सवाल केलियनि तऽ शर्मसँ ओ माथा झुका लेने छलथि या जे हँ बात तऽ अहाँ सही कहि रहल छी, हमसब बच्चाके नहि पूछै छी। अहाँ सबसँ आग्रह करब जे अहूँ सब एक्टिव भऽ जाउ आओर प्रत्येक दिन मम्मी पापा एहिके अलावा जे केओ गोटा शिक्षको सबसँ आग्रह करब जे एहिके अलावा जँ केओ गोटा बच्चा अपन भाय बहिनसँ मेंशन करबाके आबै छथि, डायरी परमे सिग्नेचर करबाके आबै छथि, तऽ हुनकर गार्जियनके नम्बर अहाँ लगमे अवश्य हैत। एक बेर हुनकासँ अहाँ सम्पर्क करियौ फोनके माध्यमसँ जे आखिर की बात छै, अहाँ गाँवमे छियै कि नहि छी, छियै तऽ अहाँ किया नहि साइन केलियै हँ। आओर सब गार्जियनसँ आग्रह करै छी जे सप्ताहमे नहि बेसी एक दिन अहाँ इसकुल परमे अबियौ, एक दिन अहाँ इसकुल परमे आबिकऽ अपना बच्चाके देखियौ। अहाँ किनको डिस्टर्ब नहि करबै, अहाँ चुपचाप अबियौ, इसकुलके पूरा सिस्टम देखियौ, क्लासमे पढ़ाइ चलै छै कि नहि चलै छै। चूँकि अहाँ जे शिकायत करै छियै तऽ अहाँ एक दिन आबिकऽ देखबै तऽ ने, अहाँ अपना बच्चाके सवाल करबै तखने ने, लेकिन अहाँ तऽ से करबै नहि, तहन केना सुधरतै, केना बच्चाके भविष्य सुधरतै, केना बच्चाके जे छै से ओकर ज्ञानमे वृद्धि हेतै, ओकरा सवाल पूछैके ओकरा एकटा डर रहतै ओकरा मनमे जे हँ इसकुलमे सर जाँच करै छथि, घर परमे मम्मी पापा जाँच करै छथि, तऽ ओ कॉन्शस हेथिन, ओ एक्टिव हेथिन, ओ हुनका जे छै से अपना आपमे एकटा जागरूकता आनऽ पड़तै। बाँकी वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ लेब। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।